बेना दी। कनिया कथी कर छथि? आ घुमा ले कनि बेना लाबऽ ने तऽ एको बेर बेना ने छै ने। खाली ओकरा कामे बढ़बैत न रहै छै। कोना गेलियै ये? हँ पकड़ू घास, पकड़ू घास, पकड़ू। आ आ पकड़ि ले धऽ, रस रस चलै छै, छोड़ा के भारी लगलै या एकरा टांग मे मेहदी लगल छै। कहलियै झाड़ू नीक से झाड़ि दऽ, एकरो दे जेना देहमे पानि नहि छै एकरा। कनि पानि लो। नहि दै छै पानि। बाबू। हँ बाबू। केना छी ने? बढ़िया? हँ, बड़ नीक। गुमार लगल छौ। हँ, लागि- कहती हौंक देले बियन से नहि। आ कहलियै कि सुनबे ने करै छै मत। अच्छा, ठीके छै, काम करै छै ने। हँ, अरे ओकरा ओते छुट्टी रहै छै। ले ले। ले ले, पानि पी, पानि पी, पानि पी। अला कनिया, कनि कुटी काटि ले, माजल भूखले छै। काटै छै। आ माल जाल तऽ एक घंटा से भूखले छै, गुड़ो पानि देलकै कि नहि देलकै? ले न, जेना ठरभस लागि जाइ छै। जाइ छै कुटी काटै लए। परमिशन लै छै कथी की जबह काटै लए। काटू, छोड़ि दही ने, काम वएह ने करतै। एको बेर बजै हमरा देखै छी? अइ बाबू। काटऽ। हँ। हँ, काटू ने, ओहिठिना काटू ने, कनि देबै गाय मालके। अथी नाश्ता आर देलका ने? खेला नाश्ता? हँ, कहलियै आ देतै कोनो दिन गुना के नहि, ओतऽ काटल जेतै कुट्टी, एतै काटबै, ओतै काटबै। बौ, हमरा देखै छौ एको बेर बजैत? हम तऽ भरि चुपे रहै छी। छोड़ि दह बाबू, काटै छै तऽ। हम तऽ कखन से चुपे छी, हम बजलियै एको बेर? नीकसँ काटिह न तऽ एक रत्ती लगा दिह हँसुआ आ जा घरमे सुति रहिह, टीवी खोलि दिह। बाप रे बाप, मोबाइल देखैमे छै चम्पियन। देखी तऽ हमरा हेतै काटल, देखी तऽ हेतै हमरा काटल, देखी तऽ नहि तऽ कोनो- की भेलै? की भेल? बाबू, की करै छह? आ फूल झड़ै छै। छोड़ि दह ने। तू तू अहाँ एना या तू अहाँ खो पी, आराम कर ने, करै छै ने काम। ले, हम जाइ छी। ओकरा कह दे, हम काम नहि कर दे, ओ न जाइ छै फूल के अथी करे लए। कते दिना जीते उ? हम कते दिना जीते से हम कहू कर तऽ। अहाँ काम करे लए ओकरा। ले बाउ रे, जो पंखा में कनि हवा लगा ए, दे। बेटा पुतोह से एतबो टा सुख जे देबै तब ने ओकरा सुख शान्ति मिलतै, से कहू तऽ। ए, अहाँ देखै छियै, हम घास आनि दै छी। हम बैसल रहै છું। से तऽ बुझै छियै, दुआ प्राणी सब राज काज सब अपने दुए प्राणी करै छी। एकटा बात बुझबै, बहुत गोरा एहन छै जे मे बाप, बुझलियै ने, बेटा म एकदम अठा चौठी होइत रहै छै, लेकिन हम से नहि चाहै छी। हमर बाप सुखी सम्पे रहए, बढ़िआँसँ जिए, बुझलियै? हम आबै छी एक बेर दुआरि पर से काटू। ए तो जा। ए, लस्सी आरके सरिया देबै से ने। सरिया देबै, कुटी काट। हाँ, बाप रे बाप, कते जोर से झमार बा। चल बुढ़वा। आँय? कर बड़ मस्त आनै छै एकर सामने, बड़ अथी बनै छै। करो तऽ घास जल्दी। हेतै काटल बूढ़ मे? नीक से, नीक से कटो तऽ घास, नीक से, जल्दी जल्दी काटो। दम फूलि जाइ छै। कहलू, ई गोहाली आर साफ नहि केलियै यऽ? आँय? बाप रे ओना बाप। करो ने, डल पानि लगा जाओ। उड़तै डाँट। कुटी लगाबै, जल्दी आनत न बेटा, सामनेमे अथी केना कऽ बनै छै। कहबै हम यार, कहबै छौड़ा। कथी कहती हाँ? नहि कहबै, मारबो करबो। मारबो करबो कर, जेना कर बेटा, सामनेमे अथी केना बनै छै मुड़ी मसाला। बुढ़बा ओते काम करके मरे तऽ काम मारबैते रहै 24 घंटा। बाबूके कहबै हम। तऽ जो तू गप कहती जो न तऽ। बा, अथी कुटियो आरू ने देलियै ये पारी के। हम तऽ काटिते छु तखनी तऽ। देखी तऽ, देखी तऽ, पानि पड़ल तऽ पिछड़ा भी तो छोड़ न दही। झाड़ा। जो न बैठिया। झाड़ा फेर दै छी। चल, पानि आनि दे, चल चल चल, टॉयलेट में हम न न जाइ छियो। या या या, तो दो लाठी ले ले, लाठी ले ले। बीचमे हमरा थोबा थोबा कए दै छै। की करबै, जाइ छी हम। कतऽ जाइ छथिन? हँ, भागते पानि देते, काटत तऽ कुटिए ना बैठ कऽ काटत खोपका। आ डाँट टिरबे जा टिरबे। ओकरा बेटा संग नाटक केना करै छै? काटो जल्दी कुटी। हेतै, हँसुओ ने लागि गेल। जल्दी काटत कुटी। करै छै केना खाना जाना सम्हरै छै, खाइ छै तऽ आ नोते। डाँट तऽ टूटि गेल छै। डाँट टूटि जाइ छै। बाबू, काटो जल्दी कुटी। आब देखियौ तऽ ओ कथी लए कुटी काटै छी के? हम काटै कहली छी। झाड़ा फिरबै। हमरा के रखा य, हमरा हटा लकल, हटा, हम कने काटि दै छी, हमरे जे झाड़ा फिरै लए। अहाँ जे छियै ने अहाँ, लेकिन एक रत्ती नहि बात के बुझै छी, बुझलियै ने? हम कथी गेला पूछि दऽ हम करू काम। नहि नहि, बुझलियै ने? की बुझाइए? बुढ़वा मरि जाइए ना ना आइए मर जाइए। हम काटे नहि छियै बौ, हमरा से अहाँ नहि सकै छियै ने, हमरा कहू, हम काम करबै। ए बाप बेटा कथी ने जन्म नहि देलकै? इएह दिन दुनिया देखे खातिर। नहि नहि, ई कानते हमरा लोर पड़तै कि नहि पड़तै? उठ उठ, तू उठ। की छियै ई? की छै जकर डाँड़ हाथ काम नहि करै छै आ तकरा कुटी काटू, फल्लाँ करू, चिल्लाँ हम करू। ओकरा काम ए जो तऽ तू बैठे तऽ आँय, इएह छै तरीका। एकटा बात बुझि लियौ हे, हम अहाँके गोड़ लागै छी, विनती करै छी, माय बापके सही विचार भावनासँ राखबै तऽ राखू आ नहि सकै छी तऽ छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। हम नहि काटू, छोड़ि दियौ। चलू, बुझि गेलहुँ, अहाँके कछ लागि गेल, माय बाप अहाँके कछ लागि गेल ने, छोड़ि दियौ। हम असगरे बेटा छियै जनमल, हम करबै। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, राखि दियौ। ई चैनलके सब्सक्राइब नहि करने छियै तऽ करि लिअ, ताकि अगला अगला नया नया वीडियो जे बनतै अहाँ लग बहुत जल्दी पुगतै। सब्सक्राइब करि लिअ एक बेर।